हे कनिया। हाँ। हे हमरा तऽ डर लागैया ये चमेली के बाऊ के कहबो नहि कैलिए, अपने मने जाइ छियै से। काका देखिए लेले छथिन। हाँ, आ ई देख लेतन आ फाइनल कऽ लेतन। आ देखऽ के की छै, हमर ढोरबा हमर बहिन पुत आ हम जनै छी, हमरा तऽ हिन जनिते छथि। हाँ, हाँ। आ काका तऽ एक बेर देखनहि छथिन, लेकिन हम सोचलियै कि हिन जे अथी काका के बात पर रहतन आ काका ऊपर से न देखलखिन आ हिन चलत नीक जकाँ गप सप हेतै आ अंदर से जानथिन कि लड़का केहन छी। हाँ। हाँ, ई बात तऽ आ हिनका ठीके कहलियै। चमेली के हम कोनो ठगाबऽ वाला छियै? वएह ने। हाँ? किया तऽ एगो बेटी छै, चिकन घर में दऽ देबै तऽ बढ़िआँ रहतै ने, टेंशन दूर भऽ देखत जेतै। काकी, हमरो हमरो बहिन जे मरि गेलै तऽ हमरा ढोरबा के बड दुख भेलै बच्चे से। तऽ हम तऽ कही लोग कहावत छी कि मरे माँ आ जिए मौसी। हाँ। तऽ समझत कि एम्हर से हम हिनका चमेली के की कहै छै साउस साउस लगबै। हाँ। आ उम्हर से भौजाइ लगबै। सरोज। ओ तऽ सरहोइ जहाँ ढोरबा केने लगबै अपना बहिन के। हाँ हाँ, देखतू देखतू, बाप रे, हमरा एक अहाँके खुशी तऽ के दुनू ठिकाना तरफसँ गारि मिलत। खुशी के ठिकाना नहीं है काकी, की कहियै। लेकिन चमेली से जे एक बेर हमरा ढोरबा के बहिन पुत के बियाह भऽ जेतै तऽ हम अबै तऽ गरम गरम तरुआ एतऽ बैस के बाप रे हुलू लुलू बेटा उलू उलू, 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 बाप रे हुलू बेटा उलू उलू, बाप रे हुलू बेटा उलू, बाप रे उलू बेटा हुलू लुलू, बाप रे उलू बेटा उलू उलू, रे उलू बेटा हुलू लुलू, बाप रे उलू बेटा उलू उलू। कनिया, हे उ कथी करै छै ये ओना? काकी, आँ? रिहर्सल करै छै, रिहर्सल। हिनका पहिने ही ने कहलियै ना कि भोजपुरी से आगू की होइ छै, गोलीवुड। हाँ। गोलीवुड के स्टार छी हमर बहिन पुत, कोनो आजी गोजी आदमी छी? तऽ इएह सब बोलै छै। गाँव में तकर हाथ पकड़ऽ वाला कोई छिते नहीं छियै गाँव में। वो आया मैं चला गया, वो आया वो चला गया, आया मैं चला गया, आया मैं चला गया, आया मैं चला गया। सुबह में उठा था, सुबह में उठा था मैं भैंसी बथान में गया, सुबह में उठा था मैं भैंसी बथान में गया, आ भैंसी ने मारा छिटकी, हम पोखरी में जाके गिरा, पोखरी में जाके गिरा, हमको कादो लगी गिया, कादो लगी गिया, बाबू हमको नहाया, मुरी गोतार गोतार के हुआ हुआ, मुरी गोतार गोतार के हुआ हुआ, मुरी गोतार हुआ हुआ, हुआ हुआ, मुरी गोतार गोतार के हुआ हुआ। वहाँ से मैं आया घर पर, वहाँ से आया मैं घर पर, घर से बाहर से आया मैं गया, वो आया मैं गया, आया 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 मैं गया, मैं गया मैं हुलू लुलू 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 लुलू। हुलू लुलू हुलू बा हमर करेजा जुड़ाई काकी। लुलू हुलू लुलू हुलू लुलू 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 हुलू लुलू हुलू लुलू हुलू लुलू लुलू। हुलू लुलू हुलू लुलू हुलू लुलू हुलू लुलू हुलू लुलू हुलू लुलू लुलू। हुलू लुलू हुलू लुलू हुलू लुलू हुलू लुलू हुलू लुलू हुलू लुलू लुलू। एना ढोरबा मौसी। ओ जा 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 मासी गोर लगाई छी। खुश रह हमर बाबू, जियैत रह, जियैत रह। केहन छै? ए मौसी आया तुम गोर लागो, ए मौसी आया तुम गोर लागो, मौसी आया तुम गोर लागो, अरे मौसी आया तुम गोर लागो, अरे मौसी आया तुम गोर लागो। लेकिन मौसी पीछे में कौन आया हमको नहीं लगा। हाँ। सुन ना। हाँ? तोरा लेल जे लड़की देखने छियौ हाँ। तकरे माँ छी। हुआ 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 हुआ। सुन ना। हाँ? नीक से बात करियौ कि तोरा देखे आयल छौ, एकर बाद तोरा झांकी पार के देखे चलि गेल छै। हाँ। ओकर माय छी, देखे आयल छै। ओ। जे जे पूछतो ना बाबू सएह सब बजिया की। हुआ हुआ। होलो लो लो होलो लो लो होलो लो लो होलो लो लो हुलू लुलू हुलू लुलू हुलू लुलू लुलू। रप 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 रप। होलो लो लो होलो लो लो होलो लो लो होलो लो लो। हुलू लुलू हुलू लुलू हुलू लुलू लुलू। चुप ना कहीं देर, बाद में हुलू लुलू करैत रही। हे केना केना करै ये? एकरे ने रैप सॉन्ग कहै छै, रैप सॉन्ग। अरे बाप रे उल्लू बेटा हुलू लुलू, बाप रे उल्लू बेटा हुलू रे लुलू। ढोरबा आय। जे कहीं देर चैन रहना तू। काकी, हाँ। रैप सॉन्ग एकरे कहै छै आ रैप सॉन्ग के हाँ। हमर बहिन पुत स्टार छी। ककरो नाम नहीं छै रैप सॉन्ग में, रैप सॉन्ग सिंगर हाँ। हमर ढोरबा छी। मैं ऐसा वैसा ऐसा कार नहीं है, नहीं है। ए, नहीं है, नहीं है, नहीं है, नहीं है। अरे बड़ा बड़ा फंक्शन में मैं गया था, गया था, गया था, गया था, गया था। वहाँ पर मैं फर्स्ट डिवीजन किया था, डिवीजन किया था, फर्स्ट डिवीजन किया था। अरे फर्स्ट डिवीजन में छक पर ले जी, छगो पारा ले जी, छगो पारा ले जी। हमको मिला था, हमको मिला था, हमको मिला था, हमको मिला था। तुमको तुमको दिया था, दूगो इसको दिया था, दुगो इसको दिया था, दुगो इसको दिया था। दूगो मैं अपने खाया था, ऊपर से पानी पिया था, पानी पिया था, पानी पिया था। पटना में, पटना में जब फंक्शन में गया था ना, हाँ, अरे वहाँ इनाम में 6 गो पार्ले जी दिया, दूगो ई छड़ा खाया, दूगो ई छड़ा तो खाया। ओकरा रैपे में गा के आया। जाय छी के स्टार छी ने ई, तही में गा के हिनका कहलकै ना कि मैं पटना गया था तो वहाँ हम पास हुआ था फर्स्ट डिवीजन से, तो हमको 6 गो पार्ले जी दिया था, से कहै छै। ओ हमे आर बूढ़ सूढ़ आदमी कनि ओहि जमाना के लोग काकी। ई बुझ गेलियै ई सब। हिनका बेटी के तऽ भाग उदय भऽ जेतै, एकरा से बियाह करला तऽ लोग नंबर लगेले। कनिया अहाँ के मुंह में घी शक्कर होय, एतबे हमरा ना बेटी के काकी। भाग बदलि जाय। अखबार पेपर में अबै छै, एकर कॉन्टेक्ट मांगै छै जे ढोरबा स्टार के हमरा। हाँ हाँ, बेटी पढ़ल लिखल छै ने, कहबै देखी तऽ पेपर में। कहू ना काकी, बियाह दान भऽ जाइ छै। हाँ। बौआ रे, टीवी टीवी पर न्यूज अलग आता है, जीसीपीसी पर अलग आता है, आता है, जी सिनेमा पर अलग आता है, आता है, ये कला सिनेमा पर अलग आता है, आता है। और पहले ही बताओ बेटी का नाम की है, पहले ही बताओ बेटी के नाम की है, पहले ही बताओ बेटी का नाम की है, पहले ही बताओ बेटी के नाम की है। वैसे पहले बताओ ओकरा केते उम्र है, उससे पहले बताओ ओकरा कितना उम्र है। अथी रे हाँ? ये काकी कहै छै। काकी चुपत न, बाप रे, ओ तऽ हमर बहिन पुत हमरा दिमाग चमकैले यऽ कि हम बियाह शादी के फेरा में पड़ि गेल रे। एना करबै तऽ बियाह नहि करबौ, हम चलि जेबौ। की भेलै, की भेलै? सुन ना, एक तऽ तोर भाषा ही नहीं समझै छथिन, हाँ, जे तू गबै छही आ बतबै छही। सुन ना, बेरी बेरी पुछबही ना एक एकटा कऽ के तऽ ई जवाब देथुन। कनिया लाउ में हमहूँ अपना जमाना के बड़का गायक छियै। देखियौ, हमहूँ ओकरा जवाब ओएह में देबै ल। हाँ देथुन। हमारो जे बेटी के नाम चमेलिया, बउआ रे रखियनी कस, बउआ रे रखिया निकस, बउआ रे रखिया निकस। अरे फिक्र न करो मम्मी जी, फिक्र न करो मम्मी जी, फिक्र न करो मम्मी जी, फिक्र न करो मम्मी जी। अरे आपके बेटी को मैं ले जाऊंगा होटल में, होटल में, आपके बेटी को मैं ले जाऊंगा होटल में, होटल में, होटल में, होटल में खिलाऊंगा गुपचुप, होटल में खिलाऊंगा गुपचुप, अरे होटल में खिलाऊंगा गुपचुप, ए, होटल में खिलाऊंगा गुपचुप। अरे बर्गर सो खिलाऊंगा, पेप्सी मैं पिलाऊंगा, बर्गर से हो खिलाऊंगा, पेप्सी मैं पिलाऊंगा, चाहे खिलाऊंगा चॉप, चाहे खिलाऊंगा चॉप, चाहे खिलाऊंगा बैगनी, चाहे खिलाऊंगा बैगनी, तब ना होगा सासू जी आपको नचनी, तभी ना होगा सासू जी आपकी नतनी। ई कहलकनि हाँ, जे हिनका बेटी के हथेलिए पर रखतै, होटल लऽ जेतै, ओतऽ पानी पूरी खुअतै, गुपचुप बर्गर खियतै आ तकरा बाद पेप्सी पियतै आ तकरा बाद हिनका नाति नातिन हेतै। आयो। हाँ, आरो की सब करै छी अहाँ? हाँ कहू। सुबह में मैं उठता था, उठता था, श्याम श्याम श्याम, अरे सुबह में मैं उठता था, उठता था, उठता था, उठता था, गाछी में झाड़ा फिरता था, फिरता था, फिरता था, फिरता था, ओई के बाद पेंछुआ करता था, करता था, करता था, करता था, एकटा उखाड़ के दतमन, एकटा उखाड़ के दतमन, मुंह में खोचरता था, खोचरता था, खोचारता खोचारता था, खोचारता था, उसके बाद घर पर आया, घर पर आया, कुल्ला किया, कुल्ला किया, उसके बाद खाना खाया, खाना खाया, बसिया रोटी, बसिया रोटी, नून तेल मिलाकर, नून तेल मिला के, है, ओई के बाद बकरी खुटेरता था, ओई के खुटेरता बाद था, खुटेरता था, हाय। आइए कनिया। हाँ। बाप रे, इंग्लिश में सलिए में फर्स्ट डिवीजन ये। ई तो सब कुछ इंग्लिश में पढ़ गाँव में काकी एकरा जकाँ कोई नहीं छै। बाप रे, बड इंग्लिश लेकिन हाँ। आबैया। हाँ, तऽ आगा आगा के बात करथुन आगा के। सुनू ने कनिया। हाँ। पूछियो ने दहेज में कथी कथी लेथिन। आ, बौआ रे। हाँ। पूछै छथुन लड़की के माय कि की लेनी देनी के की केना छी। ओ रे हाँ देबै हम लेबै, अरे हाँ देबै हम लेबै, लेबै लेबै। चाहे बेटी के हाथ दियो, चाहे अपन हाथ दियो, चाहे अपना बाबूजी के हाथ दियो, चाहे अपन दादाजी के हाथ दियो। बौआ रे, हैं? दान दहेज में की लेबी से ने ओ बता। दान दहेज में? हाँ, से पूछलखुन। हाँ। 12,000 रुपया दऽ दियौ। 12। आ यार हाय भरी के सोना, आ हमर बौगे मोना, आ हमारा बहू मोना। आ जल्दी से चल घर के कोना। कनिया। आ जल्दी से चल के करके कोना। कहै छै जे बौगे हमर मोना। कथी बजैया नहि हम बुझै छी किछु। 12,000 रुपैआ। हाँ। आ 1.5 भरी सोना। बस, आर नहि ने किछु चाही? ना, आ एते जे लड़की हाँ। तो ओकर नाम रखते मोना। ओ। प्यार से। अब साईं बाबू में जानते छथिन। हाँ हाँ, तो तऽ बड़ मान देना बेटी के नहीं। अखने से नहीं बुझाइ छै। आ यार चाही चमड़ा के जूता। बौआ रे। और चाही चमड़ा के जूता, हमरा जे चाही कुत्ता। रे चल। चाहे पिल्ली हो चाहे पिल्ला हो, आ आ आ, चाहे पिल्ली हो चाहे पिल्ला हो। रे। अरे कनिया। आ? कथी पिल्ली पिल्ला मांगे उ इंग्लिश में गाना गबै छै, कहलकै या जे की लेबू बौआ? भैंसी के बच्चा। ओ। पारी। पारी पारी, तऽ उ तऽ ई गाभिन महींस देवला तैयार छथिन रे। हाँ। बेटी के दूध खाय ला, बाप रे बाप। ओहि सबमे नहि दिक्कत है। आ हमरा एके गो चाही ना। हाँ। आ ई बियल की वाला गाभिन देतै तऽ फेर दूटा भऽ जेतै। अच्छा ठीक छै, कोई बात नहीं। सुनू ने। आँय? तऽ गाभिन नहि लेबै ने तऽ जे लागै छै, हाँ। जकरा कनि दुहै छियै ने कनिया, ओकरा दऽ देबै, देखे। भेल। आब कहिया बियाह के डेट बताबू, डेट बता। डेट हम अहाँके बताबै छी। महीना के 33 तारीख के बियाह हमर होतै। आ 8 दिन के सपता, जाहि दिन सूरज देवता नहीं उगतै तहिया हमारे होतै बियाह, आगे जाना आनी। बुझली बुझली रे। जाना। रे बुझली, बैसाख महीना 30 तारीख। हाँ, भेलै ना डेट फाइनल? भऽ गेल। आ आ सुनू ने, अहाँ तऽ हमरा से एते सामान लेबै, हमरा बेटीके कोनो चीजके अहाँ दुख नहि देबै। कोनो चीज के दुख नहीं देगा हम। अगर देगा तो ले जाना पड़ेगा। दुख जे देबही रे बौआ, हाँ। तऽ अपना बेटी के लऽ जैथुन गाभिन महींस के संगे। हाँ। नहीं जाने देगा हम, नहीं जाने देगा हम। नहीं जाने देगा हम, नहीं जाने देगा हम। किया हमर बहू है, किया हमर बहू है। किया हमर बहू है, किया हमर बहू है। बहू के काहे ले जाएगा, काहे तू ले जाएगा। देख तो, बियाह भेलै नहि आ माया कते आबऽ लागलै। कनिया, हम बड़ खुश छी, हमरा बड़ पसंद ई लड़का यऽ। ठीक छै। कते हमरा बेटी के अखनी से मानै छै। तऽ तऽ हे, नाम आर सेहो रखै छै। देखियौ ने। ठीक छै बौआ, तऽ हिनका पुगा दै छी की। तब चलल जाए प्रोग्राम में। दिन रात रात भर प्रोग्राम में रहै छै आ भर दिन रिहर्सल में रहै छै। चैन हमरा। अरे हम रहबै घर में, बहू जेतै बहरा। हमरा घर में बहू जेते बाहर। हम रहबै घर में, बहू जेतै बहरा। हमरा घर में बहू जेते बाहर। बाहर। मतलब कहे के मतलब कि हाँ। स्टार छी हाँ। तऽ कतौ कतौ स्टार के मौगियो के बुलाहट होइ छै ना। ओ, तऽ हमर बेटिया आ दे। तऽ बौआ हमर हो के नहि जेतै बाड़ी में। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।